नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संविधानक विवादित विषय में सहमति प्रस्ताव तैयार करक जिम्मा चारिटा शीर्ष नेता के विवादित विषय में सहमति खोजबा लेल और 2 दिनक समय बढ़ाओल गेल। शक्ति विभाजन क प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति व्यवस्था लागू करबा लेल मोर्चा आ माओवादी बीच सहमति आ फिलीपींस में गुरिल्ला संगक मुठभेड़ में 10 टा सैनिक के मृत्यु। प्रमुख दल सब बीच सहमति नहि भ सकल दूटा महत्वपूर्ण विषय राज्य पुनर्संरचना आ शासकीय स्वरूप में सहमतिक प्रस्ताव तैयार करक जिम्मा चारिटा शीर्ष नेता सबके देल गेल छनि। नयाँ बानेश्वर स्थित संविधान सभा भवन में आइ सम्पन्न मधेसी मोर्चा सहित माओवादी, कांग्रेस आ एमालेक शीर्ष नेता सभक बैसार शासकीय स्वरूप आ राज्य पुनर्संरचनाक विषय में सहमतिक प्रस्ताव तैयार करक जिम्मा चारिटा नेता के देलक अछि। चारू नेता काल्हि सहमति के प्रस्ताव लता बैसार के बाद कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी जानकारी देलनि। नेता केसी के अनुसार सहमति भ चुकल अन्य 3टा विषय नागरिकता, निर्वाचन प्रणाली आ न्याय प्रणाली के ठोस रूप देल जेतैक। दल सब बीच शासकीय स्वरूप में करीब करीब सहमति भ गेलाक बादो राज्य पुनर्संरचनाक विषय में सहमति नहि भ सकल अछि। एहि बीच विवादित 2टा विषय में सहमतिक प्रस्ताव तैयार करबा लेल सेना समायोजन विशेष समितिक सचिवालय में शीर्ष चारू नेता सभक बैसार जारी अछि। एम्हर संवैधानिक समिति नव संविधानक विवादित विषय में सहमति खोजबा लेल विवाद उप समाधान समिति के पुनः 2 दिन के समय उपलब्ध करौलक अछि। सिंहदरबार में आइ सम्पन्न समितिक बैसार शासकीय स्वरूप, राज्य पुनर्संरचना, निर्वाचन प्रणाली सहितक विषय में राजनीतिक सहमति जुटाबऽ लेल 14 आ 15 गते समय उपलब्ध कराबक निर्णय कयल गेल समिति द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। आब उप समिति के 16 गते संवैधानिक समिति में अपन लिखित प्रतिवेदन सहित उपस्थित होबय पड़तैक। एहि सँ पहिने संवैधानिक समिति बेर बेर उप समिति के समय उपलब्ध करा चुकल अछि। बैसार में कांग्रेसक उप सभापति रामचंद्र पौडेल दल सब बीच समग्र विषय में प्रारंभिक सहमति भ गेलाक बादो उप समिति सँ अंतिम रूप देबक काज बाँकी रहल कहैत समय बढ़ाबऽ लेल आग्रह केने छलखिन। समितिक अगिला बैसार 16 गते भ रहल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ माओवादी शक्ति विभाजन सहित प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति व्यवस्था लागू करबा पर सहमत भेल अछि। आइ सम्पन्न मोर्चा आ माओवादी बीचक बैसार में राष्ट्रपति आ प्रधानमंत्री बीच शक्ति विभाजन कयल गेल अवस्था में प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति सहित के शासकीय स्वरूप स्वीकार करबा पर मधेसी मोर्चा सहमत भेल अछि। एहि सँ पहिने माओवादीक एजेंडा के रूप में रहल प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति प्रणाली में कांग्रेस आ एमाले विरोध जनबैत आबि रहल छल। काल्हुक बैसार में कांग्रेस आ एमाले सेहो कार्यकारी अधिकार प्रधानमंत्री में रखैत प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति व्यवस्था में सहमति जनौने छल। संघीय सद्भावना पार्टी संघीयता सहित के संविधान जारी करक मांग कयलक अछि। वीरगंज में सम्पन्न पार्टीक प्रथम महाधिवेशनक विषय में जानकारी देबऽ लेल आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क संघीय सद्भावना आपसी सहमति में संघीयता अंतर्गत प्रदेश निर्माण करबा लेल सुझाव सेहो देलक अछि। बैशाख 8, 9 आ 10 गते सम्पन्न अधिवेशन अनिल झा के 4 वर्ष के लेल अध्यक्ष में चयन कयलक अछि। उद्योग मंत्री सेहो रहल पार्टी अध्यक्ष झा मधेश के पहिचान सहितक संघीयता आवश्यक छै पत्रकार सम्मेलन में बतौने छलखिन। मांग अनुसार सरकार पेट्रोलियम पदार्थक आपूर्ति नहि क सकलाक कारणे जनकपुर सहित देशभरि पेट्रोलियम पदार्थ के अभाव शुरू भेल अछि। भारत तर्फ सँ पेट्रोलियम पदार्थक आपूर्ति में कटौती कयल गेला के बाद जनकपुर सहित देशभरि पेट्रोल, डीजल आ मट्टी तेल के अभाव भेल छै। नेपाल आयल निगम पूरा रकम नहि देने कहैत भारतीय आयल निगम तेलक आपूर्ति में कटौती कयलक अछि। एहि बीच नेपाल आयल निगम लग रहल पेट्रोलियम पदार्थक भंडारण सेहो समाप्त होबक अवस्था में पहुंच चुकल बुझबा में आयल अछि। 2 दिन भीतर तेलक आपूर्ति नहि कयल गेलै त 4 दिन बाद सड़क पर गाड़ी संचालन नहि भ सकत आयल निगम जनौलक अछि। निगम के अनुसार भारतीय आयल निगम के देबऽ वाला 2 अर्ब रकम में से मात्र 25 करोड़ निकासा भेल अछि। एम्हर पेट्रोलियम पदार्थक अभाव के कारणे जनकपुर सहित देशक विभिन्न स्थान में संचालित अधिकांश पेट्रोल पंप बंद भ चुकल अछि। आई अप्रिल 25 तारीख विश्व मलेरिया रोग विरूद्धक दिवस। नेपाल सहित मलेरिया प्रभावित देश सब में विभिन्न चेतनामूलक कार्यक्रम का मनाओल जा रहल अछि। एहि अवसर में जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा संचारकर्मी संघ अंतर्क्रिया कार्यक्रम के संगे विभिन्न प्रकारक चेतनामूलक कार्यक्रम के आयोजन केलक अछि। अंतर्क्रिया कार्यक्रम में बजे जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक प्रमुख हरिश्चंद्र शाह मलेरिया से बचवा लेल मच्छर के न्यूनीकरण करबा पर जोर देलनि। मुख्य रूप से मच्छर से संक्रमण होयवाला एहि रोग से बचवा लेल झूलक प्रयोग करबा लेल सुझाव सेहो देलनि अछि। एहिसँ पहिने एहि अवसर पर जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा चेतनामूलक बृहत रैली सेहो निकालने छल। कार्यालय परिसर से निकलल रैली जानकी चौक, जनक चौक, भानु चौक सहित विभिन्न भागक परिक्रमा करैत पुनः कार्यालय परिसर में आबि कऽ सम्पन्न भेल। कार्यक्रम संयोजक नागेश्वर यादव जानकारी देलनि। तहिना एहि अवसर पर अंतर विद्यालय वक्तृत्व कला के सेहो आयोजन कयल गेल छलैक। एहि प्रतियोगिता में छात्रा तरफ से संकट मोचन उच्च मावि जनकपुरक अनमोल सिंह प्रथम आ सरस्वती उच्च माविक मधु शर्मा द्वितीय भेल छथि। तहिना छात्र तरफ से ज्ञानकूप माविक मीन प्रसाद पोखरेल प्रथम, सरस्वती उच्च माविक विक्रम कुमार शर्मा द्वितीय तथा जानकी माविक सूर्य प्रताप शाह आ संकट मोचन उच्च माविक सुरेन्द्र सहनी क्रमशः तृतीय भेल छथि। एनाफोलस नामक मच्छर कटला से होयवाला एहि रोग से प्रत्येक वर्ष नेपाल में 3000 से अधिक आदमी बीमार होइत अछि त 700 से अधिक के मृत्यु भ रहल तथ्यांक अछि। मलेरिया से बचवा लेल झूल भीतर सुतल लेल, घरक अगल बगल में सरसफाई राखक, पानि जमा वाला खदिया में भरि कऽ राखऽ लेल जिला जन स्वास्थ्य कार्यालय सबसँ अपील सेहो केलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक नेता हरिबोल गजुरेल उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह शान्ति आ संविधान विरोधी रहल आरोप लगौलनि अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत नेता गजुरेल कहलनि अछि जे वैद्य समूह नै शान्ति चाहि रहल छल आ नै आब संविधान चाहि रहल अछि। संस्थापन पक्ष के राष्ट्रघाती कहनिहार सब स्वयं राष्ट्रघाती छैक, हुनकर टिप्पणी छलनि। वैद्य समूह 12 सूत्रीय सहमति से विरोधी छैक, हुनकर कहब छलनि। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषा द्वारा संचालन कयल गेल निशुल्क स्वास्थ्य शिविर अंतर्गत धनुषाक बरमझिया में आई करीब 2000 स्थानीय अपन स्वास्थ्य परीक्षण करौलक अछि। बरमझिया में आई सम्पन्न निशुल्क शिविर में 1200 महिला आ 800 पुरूष अपन अपन स्वास्थ्य के परीक्षण करौने जिला जनस्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। शिविर में मातृ शिशु, बाल रोग, शल्य चिकित्सा, दांत, आंखि सहितक रोग के निशुल्क परीक्षण कयल जा रहल जनस्वास्थ्य कार्यालय जनौने अछि। एकीकृत जनस्वास्थ्य अभियान कार्यक्रम अंतर्गत संचालित एहि शिविर के अंतिम चरण काल्हि आ परसू धनुषाक मंगराहा में समाप्त भ रहल अछि। सप्तरी के जमुनी मधेपुरा गाविस में आई भेल अगिलगी में 8 लाख मोल बराबर के क्षति भेल अछि। जमुनी मधेपुरा ग्राम विकास समिति वार्ड नंबर 2 निवासी हिरण्य यादव के घर से फैलल आगि 3टा घर के संगे स्थानीय 3 परिवार के 7टा घर जरि कऽ नष्ट भेल पुलिस जनौलक अछि। अगिलगी में पैर खाद्यान्न, लत्ता, कपड़ा, फर्नीचर सहितक सामान जरि कऽ नष्ट भेला से एतेक क्षति भेल पीड़ित परिवार जनौने अछि। राजविराज नगरपालिका से गेल दमकल आ स्थानीयवासी के सहयोग में आगि के नियंत्रण में लेल गेल बुझबा में आयल अछि। महोत्तरी के इलाका प्रशासन कार्यालय 6 वर्ष पश्चात पुनर्स्थापन भेल अछि। प्रमुख व्यापारिक केन्द्र गौशाला से माओवादी जनयुद्ध के समय में असुरक्षा के कारण देखबैत कार्यालय विस्थापित भेल छल। कार्यालय स्थापना भेला के बाद महोत्तरी के पश्चिमी क्षेत्रक नागरिक खुशी भेल अछि। स्थानीय बासिन्दा के आब नागरिकता तथा राहदानी के लेल सदरमुकाम नहि जाय पड़तैक। कार्यालय स्थापना भेला के बाद 13 गाविस के सेवाग्राही लाभान्वित भेल अछि। विक्रम संवत 2062 साल में माओवादी कार्यालय में बम विस्फोट करौला के बाद विस्थापित भेल इलाका प्रशासन कार्यालय जनता के विशेष अनुरोध में पहिले के भवन में कार्यालय पुनर्स्थापना कयल गेल शाखा अधिकृत दीपक कर्ण जानकारी देलनि अछि। पाकिस्तान हत्फ 4 नामक मिसाइल के सफल परीक्षण कयलक अछि। परमाणु हथियार लऽ कऽ जेबाक क्षमता वाला हत्फ 4 मिसाइल लम्बा दूरी तय करक क्षमता रखैत अछि बताओल गेल अछि। हत्फ 4 या शाहीन 1 बैलिस्टिक मिसाइल अपना संग परमाणु हथियार लऽ जेबाक क्षमता रखैत अछि, सेनाक तरफ से जारी बयान में उल्लेख अछि। बयानक अनुसार हत्फ 4 या शाहीन 1 पाकिस्तानक मिसाइल सिस्टम के मजबूती प्रदान करतैक आ मिसाइलक रेंज में वृद्धि कयल गेल अछि। फिलीपींस में साम्यवादी गुरिल्ला संगक मुठभेड़ में कम से कम 10टा सैनिक के मृत्यु भ गेल अछि। फिलीपींसक सेनाक अनुसार पीपुल्स आर्मी नामक विद्रोही लुजन द्वीपक उत्तर में स्थित एकटा गाम में सेनाक समूह पर आक्रमण केने छल। विगत 4 दशक से फिलीपींसक अलग अलग क्षेत्र में सेना आ विद्रोही के बीच हिंसक संघर्ष चलैत आबि रहल अछि। महोत्तरी के भरतपुर में जारी क्षेत्रीय स्तरीय 2020 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आजुक पहिल खेल में Bharatpur B team quarter final में प्रवेश केलक अछि। स्थानीय लक्ष्मीनिया मैदान में भेल आजुका पहिलका खेल में टॉस हारि क पहिले बैटिंग कयने भरतपुर बी टीम 17.4 ओभर में ऑल आउट होइत 107 रन बनौने छल, जकर जवाबी बैटिंग करबा के लेल उतरल बटौवा टीम 10 ओभर में ऑल आउट भ क 58 रन में सीमित भेल अछि। 4 विकेट आ 12 रन बनौने भरतपुर टीम के Moin Saad man of the match भेल छथि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संविधानक विवादित विषय में सहमति प्रस्ताव तैयार करक जिम्मा 4टा शीर्ष नेता के विवादित विषय में सहमति खोजबा लेल और 2 दिनक समय बढ़ाओल गेल। शक्ति विभाजन क क प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति व्यवस्था लागू करबा लेल मोर्चा आ माओवादी बीच सहमति आ फिलीपींस में गुरिल्ला संगक मुठभेड़ में 10टा सैनिक के मृत्यु। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। नमस्कार।